प्रणाम अहाँ सबगोटाके, हम सौरभ मिश्रा। प्रणाम, हम केशव। गाममे होवऽवला नाटक किछु एहन याद अइ कि नहि? नाटक वएह अहाँ तऽ 10-11 सालके पहिलेके बात पूछि रहल छी। हँ हँ, थोड़े बहुत आब तऽ वएह यादे रहि गेल छियै। तऽ मतलब एहि चीजके हमरा तहन याद आयल जहन हम आइ इंस्टाग्राममे रील्स पर झिझियावला डांस देखलियै, तऽ सोचलहुँ कैले नहि आइ मिथिलाक बैसारमे एहि पर चर्चा कयल जाय। तऽ चलू आइ एहि पर चर्चा करै छी। एहि किछु एहन कहानी तऽ बताबू। हँ, मतलब याद तऽ अइ, वएह यादे रहि गेल छै आब तऽ। पहिलुका बात छियै, 10 साल 11 साल भऽ गेलै लास्ट नाटक देखला, आब तऽ होइते नहि छै। तऽ जे भी नाटक देखै छलहुँ हेँ किछु ने किछु सीख लऽ कऽ आबै छलहुँ घर, किछु ने किछु ओकर माध्यम रहै छलै एकटा जे छै से सन्देश पहुँचाबऽके। आओर असलमे जे छै से अपन सबके नाटक कहू या फिर कोनो भी फिल्म जे निकलै छै तऽ ओकर सबके इएह मतलब रहै छै जे समाज तक जे छै एकटा सही सन्देश पहुँचाबऽके, समाज सुधारके होइ या फिर कोनो भी चीजके, कोनो भी प्रकारक। सहीमे एकटा फिल्म आओर नाटकके माध्यमसँ हम ई समझि सकै छी जे ओहि समाजके मानसिकता केहन छै। बिल्कुल। आओर कहीं ने कहीं एकटा सन्देश जाइ छै। एहि बीच हमरा एकटा नाटक याद आबि रहल अइ, या 10 साल या 11 साल पहिले वाला बात छै, जाहिमे हमर भैयारी एक मसोमात बूढ़ीके रोल लेने रहथिन। आओर सुनैमे ई रोल बहुत मजकिया लागै छै, लेकिन मजकिया रहै नहि, बहुत संदेशपूर्ण एकटा ओ रोल रहै, जेकि एकटा समाजमे संदेश लऽ कऽ आबै छलैया। आओर अपना सबके सीखऽके माध्यम छल नाटक। लेकिन आब पूरा ओ तऽ बन्दे भऽ गेल छै एक तरहसँ कहि सकै छियै। मतलब उएह छै ने, केओ नाटक करऽवला आब ओहन मेन छै गाँव घरमे केओ रहिते नहि छथि ने। मेनो देखियौ ने, आब आइसँ 10-11 साल पहिलेके बात देखियौ आओर आइके बात देखियौ, पहिले कते युवा रहै छलै गाँवमे, अखन कते युवा रहि रहल। बहुत किछु बदलि गेल छै। तऽ उएह बात छै ने, आब ओ जब युवा छैहे नहि तऽ नाटक करतै के? खाली बूढ़ बुजुर्गसँ नाटक तऽ नहि ने होबऽवला छै यौ। सहीमे सहीमे, मतलब जे शायद एकर वजह एकटा इहो छै कि सब गाँव छोड़ि शहर धऽ लेलखिन। बिल्कुल। अहूसँ पैघ वजह अछि जे आर्केस्ट्रा एकर जगह लऽ लेने छै। हँ, कहि सकै छियै एकटा की कहै छै अल्टरनेटिव अइ, लेकिन ओ चीज तऽ नहि भेट सकैए हमरा अहाँके नाटकके अलावा कोनो भी चीजसँ, जेना आर्केस्ट्रा कहि लियौ या कोनो भी प्रकारके सङ्गीत माध्यम या नाचके कोनो भी प्रकारके होइ। कैलाकि ओहि जगहपर अपन सबके नहि घरक स्त्रीगण जा सकै छथि, नहि जे छै से हर पीढ़ीके जे छै से एक साथ बच्चा सब कहि दियौ या बूढ़ सब एक साथ बैठ कऽ देख सकै छथि आर्केस्ट्रा। आओर नाटक ई एहन रहै छलैए जे किछु ने किछु सन्देश रहै छलैए, किछु ने किछु ज्ञानके माध्यम रहै छलैए, मनोरञ्जन सेहो साथ साथ होइ छलैए। तऽ ओ चीजके एकटा अलग बात छलैए जे आर्केस्ट्रा कहियो नहि एहि चीजके कऽ पेतै। भले ही आइ काल्हिके युवा ओहि चीजमे अलग इंटरेस्ट देखाबै छथिन, ओ अलग बात छै, लेकिन नाटकके जे महत्वपूर्ण रोल रहै छलैए हमरा अहाँके जीवनमे से कखनो नहि ओहि चीजके कम्प्लीट कऽ पाओत। सहीमे, कारण एहि चीजके मानि नहि सकै छी जे कोनो प्रतिष्ठित परिवार पूरा एक साथ बैस कऽ एक ठमन ऑर्केस्ट्रा देख सकै छै। बिल्कुल। लेकिन इएह सेम चीज नाटकमे भेटै छल। नाटकमे भेटै छलियै, ओ एकता रहै छलियै नाटकमे। मानि लिअ आर्केस्ट्रामे की होइ छै आइ काल्हि? किछु नहि। जाइ छियै, देखियौ हर जगह किछु ने किछु मारि पीट भइए जाइ छै। आओर खास कऽ हम अहाँ तऽ बहुत मतलब शायदे कहियो जाइत हेबै, नहि जाइत हेबै, कैलाकि हमरा अहाँके बुझल अइ जे ओहि जगहपर ई चीज भऽ सकै छै, तऽ शायदे कहियो पहुँचबै, आ जेबो करबै तऽ किछु देरके लेल जेबै। आब हम अहाँ 2 दिन लए गाँव जाइ छियै या केओ भी, तऽ ओहिमे नहि ने जेबै अहाँ जे हँ चलू मारिमे गेलहुँ या कोनो भी चीज एहनमे। सहीमे सहीमे, तऽ मतलब ई छलै ने जे नाटक सिर्फ नाटक तक नहि छल, नाटक बहुत बड़का एकटा मंच छलै जे पढ़ाई के विपरीत, पढ़ाई से अलग हटि कऽ किछु कला सिखाबै छल। नाटक के मतलब सिर्फ नाटक टा नहि छलै। मानि लिअ जेना कृष्णलीला होइ छलै, रामलीला होइ छलै, रासलीला होइ छलै, महाभारत, रामायण, तऽ जखन छोट बच्चा सब साथे देखऽ जाइ छल तऽ कहै छलै बौआ इएह अपन संस्कृति अछि, एहिके पढ़ू। आओर एहि चीजके अपने सब बिसरि रहल छी। वएह देखियौ ने, आइ काल्हि मानि लिअ हम अहाँ खाली पढ़ाइ या केओ भी अपन सबके पीढ़ी जे छै, अगिला पीढ़ी कहि दियौ या पहिलुको 1-2 पीढ़ी पीछोके, तऽ सब इएह पढ़ाइए लिखाइमे मेनली फोकस कऽ देने छै। बाकी तऽ केओ एहि सब चीज पर ध्याने नहि देने छै, आ जबकि सबसँ बड़का चीज छै ई कलाके माध्यम छै, एहि चीजमे बहुत आगाँ सेहो बढ़ल जा सकै छै अगर ध्यान देल जाय तहन। लेकिन आब वएह छै, मतलब सब खाली गाँव घरमे जे रहै छै से कनि पढ़ाइए पर फोकस छै। मतलब और एहि सब बहुत चीज लऽ कमे चीज एहि सब पर जे छै से बच्चा सबके या फिर गार्जियनो के सही एकटा मे। कहियो सही रोल ओहि हिसाब के नहि छै। सही मे, सही मे। तऽ मतलब नाटक बहुत बढ़िआँ चीज छल। माध्यम छलै कला के सबसँ पैघ। और कहीं ने कहीं अपन सबके संस्कृति के देखायल जाइ छलै। हँ, प्रस्तुत कयल जाइ छलै ओहि के माध्यम से जतऽ ततऽ, जेना मानि लिअ रामनवमी आबै छलैया, दशहरा वगैरह, तऽ ओहिमे रामलीला होइ छलैया, रामलीला होइ छलै। कृष्ण लीला होइ छलैया। अपन सबके गाँव में जे छै से राजा सलहेसर के जे गहबर छै, ओहिठमन राजा सलहेस के जे छै से कहानी प्रस्तुत कहानी कयल जाइ छलैया। कतौ कतौ अल्हा रुदल के सेहो उएह एकटा फॉर्म कहानी छलैया। बना कऽ जे छै सेहो बना कऽ कयल जाइ छलैया। तऽ मतलब बहुत तरह के होइ छलैया। आब तऽ ओ सब बिलकुले बन्द भऽ गेल छै एक तरह पूरा से कहि बंद, सकै पूरा छी। बंद। नहि, हमरा तऽ उएह 10-11 साल पहिलेहे के बात सब पता अछि। सएह ने, तऽ मतलब नाटक वएह ओतबे तक नहि छलै, जाहिमे मानि लिअ केओ कृष्ण भगवान, जेना कृष्ण लीला कहलियै, कृष्ण भगवान के रोल लै छलखिन हेँ, तऽ ओहि कैरेक्टर मे अंदर जाकऽ अंदर जाकऽ पहिले कृष्ण भगवान के बारे मे सीखै छलखिन हेँ। ओहन शुद्धता आनै छलखिन हेँ मोन मे, तहन ओ करै छलखिन हेँ। हँ, उएह छै ने, कोनो भी मानि लिअ एकटा ओहि चीज के रोल करऽ के लेल अपना अन्दर ओहन सब किछु आनऽ पड़तै ने, मतलब की की ओ केने छथिन, कई हिसाबसँ केने छथिन, तऽ ओ मतलब सबटा एकटा कैरेक्टर मे जाय के लेल इंसान के तऽ काफी मेहनत बहुत करऽ किछु पड़ै करऽ छै, पड़ै छै, हँ। काफी चीज देखऽ पड़ै छै और ओ एक राति के बस मेहनत नहि छै, ओ बहुत एक राति महीना, 1.5 महीना, मतलब सालों के मेहनत छै एक तरह से कहि सकै छियै, कैलाकि हम अहाँ सीधा अचानक जाकऽ नहि कऽ पेबै। तऽ जे करै छथिन हुनको बहुत एकटा बड़ाई के पात्र छै। बड़ाई के पात्र छै तऽ ओ तऽ सब। उएह ने जे नाटक के से की होइ छलै जे एक राति पूरा गाँव मिल कऽ एकटा परिवार के परिवार। जेना देखै छलहुँ हेँ और एकटा शुद्धता आबै छलै सबके मोन मे, प्यार बढ़ै छलै, एकता बढ़ै छलै। आर इएह चीज ऑर्केस्ट्रा मे देखियौ, मंगा तऽ लै छै ऑर्केस्ट्रा सब, अपने मे मारिओ पीट कऽ लै अपने मे छै, मारि पीट भऽ जाइ छै। अपने मे कलेश भऽ जाइ छै, एकता भंग भऽ जाइ छै, कहीं ने कहीं मनमुटाव भऽ जाइ छै और इएह ने एकटा अशान्ति के वजह सेहो अशान्ति बनि जाइया। तऽ ई छोट छोट चीज समाज के कनि मतलब दूषित कऽ रहल अछि, एना कहि सकै छियै। तऽ कैला ने अपने सब ओहि नाटक के पुरान चीज के फेर से जिंदा कऽ और जहिया कहियो कोनो भी एहन मतलब सामूहिक रूप से कार्य जे होइया गाँव मे, ताहिमे एक एकता कऽ कऽ एहि चीज ई के चीज के बढ़ावा देल जाय। बिल्कुल सही कहलियै ई। और एतबो पुरान नहि भऽ गेलैया हमरा अहाँके, जे मानि लिअ हमर अहाँके भैयारिये करै छलथि हे, जे आगाँ वाला पीढ़ी छथि, तऽ ओ सब एखनो कऽ सकै छथिन अगर समय निकालि कऽ करऽ करऽ चाहथिन तऽ। चाहथिन तऽ हँ। बस उएह छै जे मतलब कनि समय हुनका देबऽ देबऽ पड़तै, कैलाकि सब कुछ तऽ हुनका पते छनि, ओ कैरेक्टर पते छै, बस ओहिके रीस्टार्ट करऽ करऽ के पड़तै। जरूरत छै। तऽ ठीक छै, मानि लिअ हर कार्यक्रम मे ओहि चीज के नहि प्रयोजन कऽ सकै छियै, तऽ मानि कहियो लिअ चलू कभार। कहियो कभार तऽ एकटा दूटा मे तऽ कए सकै कए छियै। सकै। एते चीज होइ छै गाँव घर मे, दुर्गा पूजा भऽ गेलै, सरस्वती पूजा भऽ गेलै, छठि भऽ लक्ष्मी गेलै। पूजा भऽ गेलै, छठि भऽ गेलै, तऽ ई सबमे काली पूजा भऽ गेलै, तऽ एकटा ने एकटा मे तऽ कए सकै छी कए हम सकै अहाँ। छी, हँ। या फिर अहुना कहियो जेना गाँव मे जुटाव होइ छै तऽ एकटा ओहिके माध्यम बना कऽ किछु ने किछु प्रस्तुत कयल जा कऽ सकै सकैया। छी, कऽ सकै। तऽ ई जरूरियो छै जे मतलब हमरा अहाँके आगाँ वाला पीढ़ी के लेल बहुत बतायल बढ़िआँ जाय। बात रहतै जे ओ सब एहि चीज पर ध्यान देतै कम से कम, जे ओकरा सबके पता रहतै जे पढ़ाई के अलावो जे छै से आगाँ सब बढ़ल चीज जा सकै छै एहि सब चीज के लऽ कऽ। तऽ हँ, वएह ने जे इएह चीज के तऽ शहर मे लोक थिएटर कहि कऽ बेच कहि कऽ रहल बेच छथि। रहल छै, बिल्कुल। और ओनाहितो अपन सबके धार मतलब ई संस्कृति अछि और अपन सबके संस्कृति केओ आर अपना अपना रहल अइ बिल्कुल और उएह अपने बात सब छै। छोड़ि रहल उएह छी। देखियौ ने, अखने मथुरा जेना गेल छलहुँ अपना सब, देखबे केलियै वएह ओतऽ ने। कतऽ कतऽ के लोक सब आबि कऽ, विदेशी सब जे छै से अपन धर्म के अपन धर्म, यूएस, यूरोप वगैरह के, रसिया के सब आबि कऽ जे छै से अपन सबके धर्म अपना रहल छै। अपन सबके जे संस्कृति छलैया ओहिके यूज कऽ कऽ ओ सब कतऽ पहुँच रहल छै। सोशल मीडिया पर देखियौ ओकरा सबके कते अपन भजन कीर्तन कऽ रहल अछि। और जे भी नाटक कार्यक्रम होइ छलैया कृष्ण जी वगैरह, ओहिमे अपन एते मनोरंजन देखा वएह ने, रहल ओ छै। सब कऽ रहल छै, अपने सब छोड़ि रहल छी। वएह बात छै। तऽ कहीं ने कहीं जे सब केने रहथि आइसँ किछु दिन पहिले या जे भी केओ कऽ रहल कऽ छथि रहल गाँव छथि गाँव या घरमे करऽ चाहै छथिन, जे भी इंटरेस्टेड छथिन, हुनका सबसँ तऽ जरूर आग्रह करबनि जे एहि चीज के शुरू करू, शुरू करू, एहि सब पर ध्यान दियौ। हमरा सब से जे भी मदद चाही, जे हमसब भी करऽ लए तैयार सहयोग छी, चाही, हम करऽ सब लए तैयार तैयार छी एहिके लेल। हमरा सबके जे वएह ने। कहियौ, खाली अहाँ वएह ने। आदेश करियौ। जे अनुरोध करै छी जे फेरसँ शुरू करू अपन संस्कृति के जिन्दा राखू और जे भी किछु अपन कमेंट सेक्शन मे जे भी किछु अपन अपन एक्सपीरियंस अपन रहै जे भी अहाँके एक्सपीरियंस अछि ओ साझा करू साझा हमरा सब करू। साथे। हमरा सबके तऽ ओते ज्यादा नहि एक्सपीरियंस रहल है, कैलाकि आब मानि लिअ 10-11 साल पहिले लास्ट देखने रहियै हमसब। तऽ हमरा सबसँ सीनियर जे भी छथिन ओ सब तऽ कते देखने हेथिन, तऽ हुनका सबके तऽ ज्यादा आइडिया छै, तऽ ओ सब ज्यादा चीज बता सकै छथिन। नहि, तऽ नहि। अपन तऽ इएह आग्रह करबनि हुनका सब भाईजी सबसँ जे दोबारा एक बेर जे छै से एहि पर ध्यान शुरू कयल जाय आओर अपन एक्सपीरियंस कमेंट कऽ कऽ बताबू आ जे भी किछु त्रुटि भेल हुए हमरा सबसँ बिल्कुल ओहो बताबू जे हमसब अगला वीडियोमे लऽ कऽ आबी। तब तक के लेल विदा चाहै छी, फेरसँ एक नया वीडियोमे मिलै छी। तब तक के लेल अहाँ सबके प्रणाम, धन्यवाद और अहाँ सब अपन ध्यान राखू। जय मिथिला। जय मिथिला।